मैं इस समय एक बच्ची को जन्म देने वाले हो चुकी हूँ और मेरे महल में कोई नहीं है और मैं इस समय महामंत्री को बुलाती हूँ और उसे मैं डगरैन के घर भेजती हूँ। मंत्री जी आइए ना। हे जला दिशा आई है रे मंत्री रे। किशन कुमार की तरफ से आए हैं 51 रुपया। रे मंत्री रे हमरो रे टीचर मंत्री रे चलिए हरे रानी रे मातला टीचर हे हरे मेरा। हाय लक्ष्य मारबो ना मार हल्का भाग जेबा। महारानी जी जी प्रणाम। खुश रहिए। क्या हुआ मंत्री जी? आ मैं इस समय बहुत संकट में हूँ। संकट में? हम्म। मैं की भेलै यो? मैं इस समय माँ बनने वाली हूँ। ओ तो आप बच्चे की माँ बनने वाली है। हाँ। तो इस समय हम क्या करें? आप ऐसा कीजिए, हाँ यहाँ से डगरैन के घर जाइए। और डाकरीन के घर? हाँ। बुला कर लाना है। डगरैन को लेके सीधा मेरे पास चले आना। महारानी जी हाँ। इस समय आप धीरे धीरे यहाँ से महल तक जाइए। ठीक है, मैं जा रही हूँ। हम मिल रहे हैं डगरैन से। ठीक है, जाइए धीरे धीरे। आगे मायके माँ देखियो गिरी नहीं जाइयो, भागना रे। ई बेचारे एखन ये हवा में डोले लागले बताओ। हमरा उल्ला से धरे थे की हो। अच्छा एक बड़की माँ आइ गाँव में डाकरी नहीं छौ। बढ़िया भोकुर भोकुर हमर मुँह लिहारे छै बताओ। किन्ना छै आओ पछबा पछबा रहे ना आवाज लगवा दा अगे हमरा परान धक धक कर रहल छै। अगे डाकरीन गे अगे डाकरीनिया केच का नुनु बेटा रे। ए आवाज सुनो के दादी का? हाँ रे नुनु बेटा, हम दादी बोलियो। ओ तोरा में बड़ा जरूरी काम से आयल छियो। कौन काम है रे मुतना? तोरा में मुतना कहबे रे छौरा। हाँ एक हमरा छोरा छोरा कहबे रे छौरा। तोरो पर सब हमीन करना छो कहि देलियो की भए गेलो रे नुनु? आगे महियो। अच्छा गे दादी बोल बेटा। तोरा में तू के लगाम रहे छे गे? आय ना सुन ना, आयल छियो बड़ा जरूरी परसब के काम से। परसब के काम से? हाँ गे। क्या कर परसब छको बेटा? रानी माँ का। क्या कर नौनी के? बुढ़िया के बोले सहूर नहीं छे की हो बताओ। हमरा नौनी के ढेस लगा दिए छे। आगे हमरा नौनी के नहीं गा तो क्या कर छको? आ महारानी जी का। ओहो महारानी जी का। आ तब तोरा नौनी का। रे छोरा बुढ़ियो से मजाक करे छी रे। मजाक करबो कुरबे में लागबे है गे रे छोरा। हां हम ऊंच सुनै छियो, बूढ़ पुरानिया भ गेलियो। ऊंचा सुनै छै? हां रे। कौन बंद भ गेलो की गे? बक नहीं चलै। एना बुढ़ियो सुती जेते हो ना बताओ। गे डाकरी दादी गे रे छोरा कहाँ चल गेल रे? आग में पछवाड़ी गेलियो झरा फिरे ले। बोलो। आ कहै छियो की तोरा जखनी जायल पड़तो परसब करल रे। हाँ गा। लेकिन रे नुनु तो ना जी मां हम नहीं जा सकबो अखनी एले चोपरनी बसा से करवाए के। तो नहीं बाद हम जइयो। रे छोरा तू यहाँ आके की करबी रे? तोरा साइकिल पर बैठा लेबो पूरे नींद ला घर के ला जेबो। रे छोरा आ हम अब न केनहु जाय छिए। आ तब केना होते गा? हमर पुतहु चार चार गो छै त हम कथी ल जेबे रे नुनु? छोरा सब के बियाह कर लागे? हां तीनों छोरा के शादी कर देलियो। ई सलेश बियाह के बियाह नहीं करला? ओकरो शादी कर देलियो नफलोती के पिछवाड़ी में। ओ पछवाड़ी हम के देले गे? आ कहां काम कर लाएगा? त जोर बताओ बताओ। अलारी मलारी झलारी वाली। अलारी मलारी झलारी वाली। सबसे दुलारी पुरैनी बाजार वाली। खूब सेवा करे छौ गे। मत पूछो नुनू। केना गे? 4 लाख साँझ दै छौ। हाँ। 4 लाख भियान दै छौ। 3 दिनक बसिया रोटी खिलाय छौ नुनू। आगे मैया 4 लाख साँझ 4 लाख भियान दै छौ गे। हाँ हो नुनू बेटा। तोरा हम तोरा मारता मारता पुतौ में झाड़ा फेराइत तो गे। की कहै छौ त प्रेम हो जाइ छै। आय महीने सुन ना। छोटकी आई पुतौ के भेजाय त। लेकिन सुनो हो नुनू बेटा। हमर पुतौ लाया छे। कुत्ता उत्ता नहीं लगे हो। कुतवा ये वर्ष में कौन लगतो गे? कहना कि बेटा नहीं छे घर में। बेटा बाहर में छो? मंडी गल छे। मंडी? हाँ। अच्छा अच्छा ना सुन ना। बोलो। जल्दी भेज और मंडी बाहर कर दियो। चाहे पुतौ। बेटा मंडी गल छे मुई ना जेबो। जा। मंडी जेबो। हेलो। क्या डॉक्टर? क्या है? दर्द है कुछ क्या है? अरे भाई हमरा हमरा मुंह सुकै छै ये कुछ क्या है बताओ। डगनिया के। हेलो। कौन अनपढ़ गवार आके मेरे दरबार में चिल्ला रहे हैं? तो क्या बात है? तो इसके बुढ़िया छोटकी पुता होगा। हाँ जी। बुढ़िया तोरा चावासी कत करे छै? चावासी नहीं देगा। कैसे दिन भर हम लोठे होता रहे छियो। तब तो इने सुन ना। हाँ। यहाँ चली महारानी जी का नीक से पर सब क्या दिया आ जे रुपया पैसा धान में के जे हम मांगबी से दे हो ये। ठीक है चलो। आया के भागा ले गया चल के ये चारी के आगे भागा ले गया चला भागा जागरी के आगे रानी माला जी चापा रानी माला की चापा के ये बस तेरी नाला गई परे मत ये बस तेरी नाला गई परे चले या जुए के दीना वाना रे या जुए के दीना वाना। अरे मां ए रुको रुको ए हां उ फरकी लगबो फरकी लगबो ई लफवा सब ताके छै उल्टी उल्टी ओकरा बताओ। महारानी जी। हाँ। डागरीन पहुंचल कि नहीं? पहुंच गइल। आराम छौक ना? आगे माय मैं घर गिरतो की रे? कतिली नो कम करने रही गए। अब मटका मटका भुट्टा होल के। अब नहीं गए। आ गया डागरीनिया। आ डागरीन के। आगे माय रे छोरा। आ ए रे छोरबा बड़ी तेल सोकै छो नहीं हो छोरे। आ इने सुन ना। 2-4 लीटर तेल भेज दे। 2-4 लीटर? हाँ रे। दलपूरी छकवाएगा तब रे बस सुखा में पकड़ा गेल छो नुनू रे। आगे मैंने सुन ना। हम देवी देवता के सहारा लै छियो। हाँ रे छोरा देवी देवता के सुमरे। ये क्या दा हम सुमरबो आ जहाँ देवी देवता पावर होतो शक्ति होतो तो जरूर होते ही है। हे माँ भगवती जब महारानी जी का बिना तेलो करे बाल गोपाल भए गेल हँ ये कैसे ये गाँव में 5 गो बोतवा छोड़वा हुआ दो। हाँ हुआ दो हुआ दो बजे वाला हुआ दिए की हो। आगे मागे माँ हुआ नहीं के आ आगे माँ आ सुतर लो सुतर लो सुतर लो सुतर लो सुतर लो ना चुप आ सुतर लो सुतर लो ओ ले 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 ना बाबू ओ ले अरे अरे चिटफट रहा अरे कपड़ा के बेटा एक हमरा बापो नाम ए लड़का जन्म होलो छो थरिया बजा थरिया बजा। लड़का जन्म लड़का। हां रे थरिया बजा दे बजाबो मास्टर साहब हड़बड़ा दियो के। के डगरे आ छोरा यो खोलको। हां रे और नहवा धक महारानी जी के हाथ में दही। अच्छा ठीक छै दै छियो जाइ छियो। तो पछबड़िया फरकी खोली जो आब। ठीक छै हम जाइ छियो। हां तंटा खुशखबरी महाराज के बतैयो। ठीक छै बता मास्टर साहब। अब महाराज के जे बोले हो भारी रोड खर्चा करबे ये ए चाय वाला आबि गेलै बताओ बाजा कहने बाजा चाय समय समय से। हाय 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 आहो या जुदी ना हो ए अब देखो चाय बचे वाला के ई गैस्टिंग नहीं हटते नहीं बजावला। हेलो ची अचली आई हो बा।